कोरोना विशेष में स्वागत करै छी। पछिला समय के बात करी तऽ जनकपुर धाम में सेहो कोरोना से संक्रमित किछु लोक देखल गेल अछि आ ताहिके कारण से अखन जनकपुर के बात करी तऽ कंटैक्ट ट्रेसिंग सहित के काज सब भए रहल छै। जनकपुर में 50 बेड के आइसोलेशन बेड समेत आइसोलेशन वार्ड तैयार कयल गेल छै। आइसोलेशन वार्ड व्यवस्था केहन छै, विभिन्न किसिम के उपराग सब सेहो आबि रहल छै। तऽ प्रदेश दू सरकार के जो बात करी तऽ प्रदेश दू सरकार तऽ बहुत किसिम के तैयारी केने छै से कहि रहल छलैया, लेकिन शुरुआते में किछु आरोप उपराग सब आबि रहल छै। वास्तव में आइसोलेशन वार्ड केहन छै, ओतऽ के व्यवस्थापन केहन छै, ई समग्र विषय में आइ बातचीत करब। आइ वीरेंद्र रमन सिंह जुड़ल छै, वीरेंद्र रमन जी जुड़ल छै, आइसोलेशन वार्ड में छै ओ। कोविड 19 के से संक्रमित सेहो ओ छथि, मित्र छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। वीरेंद्र जी, स्वागत करै छी कार्यक्रम। धन्यवाद, नमस्कार। अपने के केना छै अखन स्वास्थ्य अवस्था केहन छै? हमर स्वास्थ्य अवस्था बहुत नीक है, है ना। खास कऽ कऽ बहुत रास साथी सब, संगी सब, संचारकर्मी सब फोन करै छथि, कोइ फेसबुक पर मैसेंजर में बात करै छथि। बिल्कुल हम अपने के और ओ सब हमरा बतबै छथि जे जनकपुर वासी सब जे बिल्कुल हमरा प्रति चिंतित छथि। तऽ अपने के संचार माध्यम से की कहऽ चाहब जे हम बिल्कुल ठीक छी, स्वस्थ छी, हमरा कोनो समस्या तेहन नहि देखाई दऽ रहल है। जी, अपने अखन आइसोलेशन वार्ड में छियै। अब जँ कोरोना के बात करी तऽ आदमी ओनाहिते डरि जाइ छै, नहि तऽ एकटा सिम्टम्स के बात होइ छै, विभिन्न किस्म के रूहा खोकी, सर्दी खोकी के बात भऽ सकै है, बुखार के बात भऽ सकै है, सूखा खोकी अबै छै से कहल जाइ छै। ओहन कोनो कोनो एहन लक्षण अपने में? नहि, तेहन कोनो हमरा लक्षण देखाई नहि देलक। अपने के बुझल हैत आ बहुत गोटे के बुझल हेतै, जखन हम अपने के एहिसँ पहिने, हमरा किछु दिन पहिने हार्ट अटैक भेल रहै, हम गंगालाल में उपचार करने रही, तऽ हमसब स्वेच्छा से नेपाली सेना जखन ओ जाँच करैत रही तऽ हम स्वेच्छा से जाँच के कहलियै जे हम जाँच कराबी। दोसर, हम जे जते सतर्कता होबक चाही अखन जे कहि रहल छै ओ सरकार से लऽ कऽ सब सतर्कता अपनाबऽ के, बहुत कम पत्रकार महासंघ, तकर बाद अपने के हम अपन ऑफिस और घर एतबे दिन इर्द गिर्द रहै छलै, बहुत कम गोटे से भेटऽ के सेहो प्रयास करै छली जे नहि भेटी, है ना। और जे नियमित सर सफाई के विषय छलै ओ हम करै छलियै अहाँके। तथापि जखन अहाँके ओ सेना के रिजल्ट एलै जनकपुर में तऽ कहलकै जे सब जते गोटे साथी अहाँके ओ रिजल्ट आबऽ से पहिले अहाँके कोनो ओहन अंदेशा नहि रहै कि कोरोना से संक्रमित? नहीं, बिल्कुल बिल्कुल नहीं रहे। जाहि दिन हमरा ई सरकारी स्तर से इन्फॉर्मेशन ओहि राति में किछु साथी हमरा फोन केलथि जे ओ अहाँके विषय में हम सुनलियै जे कनि नकारात्मक बात। हम कहलियै जे ओ भऽ सकैए हम दवाई खाइ छी एकर मोटू के, तकर बाद किछु कि एहि सबके भऽ सकै ओहि कारण से सिम्टम देखाबे, ताहि हिसाब से तऽ ओकरा हम सामान्य रूप से लेलियै। राति में हमरा करीब करीब 11 बजे में फोन केने रहथि। हम अहाँके आराम से हम कहलियै नहि तेहन नहि भऽ सकैए, किएक तऽ नहि हमरा खोखी अइ, नहि बोखार अइ, नहि हमरा कोनो समस्या देखाई दैए, श्वास साँसो लेबऽ में कोनो समस्या नहि अइ, तखन हमरा कोनो नहि, ताहि हिसाब से हम ओकरा मजाक हिसाब से लेलियै। तकर बाद हमरा पता लागल भोर में जे अहाँके एना एना भऽ गेल छै। मतलब एहन किसिम के कोनो अंदेशा नहि रहै अहाँके? नहीं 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 नहीं, बिल्कुल। सब कहलक से एक बेर जचा लै छी तऽ कैलाकि फील्ड में घुमै छियै तऽ भऽ सकैए कि एकटा शंका तऽ होइ छै, तऽ ताहि हिसाब से सब कोइ गेलै, ताहि हिसाब से अहाँ स्वाब देलियै, बस अतबे रहै जानकारी। जी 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 बिल्कुल। जी, शुरू में जे हम संक्रमित छी सुनला के बाद जे एकटा फील होइ छै ने, केहन महसूस भेल तखन? देखियौ, स्वाभाविक रूप से हम रही, अहाँ रही, कोई रहे, मानव होइ छै। और जे दोसर की बाहर सुनतियै तकर बाद हम अहाँके चलि अयतियै। संजोग से हम ओहि दिन घर में रही, भोर में हमरा साथी सब फोन केलथि जे ओ अहाँके बारे में हमरा सी डी ओ फोन केने छलए जे कतऽ कतऽ गेल रहथिन, कॉन्टेक्ट ट्रेसिंग करै छलए, से बुझाइए कनि समस्या अहाँके। हम कहलियै नो प्रॉब्लम है ना। जखन तकर बाद हमरा हम और साथी से कन्फर्म केलियै जे एना एना हम सुनलियै, की छै बात, कहलक जे हँ। तकर बाद हम अपन परिवार के माँ बाबू सबके बजा के कहलियै जे हमरा एना समस्या भऽ गेलै, हमरा हॉस्पिटल भऽ सकै तऽ जाय पड़त कनिक देर के बाद, है ना। ताहि दुआरे हम आब हमरा संगे आब किएक तऽ जे अहाँके भिड़ली या हमरा कॉन्टेक्ट में एली से अनजान में एली, आब एहिके बाद अहाँ हमरा सबके संगे नहि रहू। और तखन हम नास्ता केली, नास्ता और नियमित दवाई खा कऽ। आब एकटा एहन संक्रमण के बाद जखन भऽ जाइ छै कैलाकि विश्वके अवस्था तऽ देखे रहल छी। सौभाग्यशाली छी अपना सब नेपालमे, ओहन किसिमके कोनो दुर्घटना नहि भेलैए। लेकिन जखन दिमागमे अबै छै कि हम संक्रमित छी, तखन एकटा तऽ भऽ जाइ छै कि अपनेके मोटिवेट केनाइ, नहि अपनेके केना मोटिवेटेड होबै से एकटा बात होइ छै। दोसर परिवारके केना मोटिवेट कयल जाय, नहि सबके मोटिवेट कर कि तब केना कऽ अपने सम्हारलियै सब चीज? नहि, ओ देखियौ वएह समस्या छै कि अहाँके आम जनता के या आम व्यक्ति के बुझाई में की छै जे अखन धरि अहाँके ओते नहि छै, है ना, और ओते हार्ड किसिमसँ सेहो नहि छै। आब लोक अहाँके कनिक ने कनिक दृष्टिकोण तऽ अहाँके फरक निश्चित भऽ जाइ छै लोकके। हमरे प्रति बहुत गोटे के दृष्टिकोण फरक भऽ गेल हेथिन, ओ ओकर अपन अपन बुझाइ छै, है ना। और हम अपन परिवार के कहलियै जे भऽ सके अहाँके कारणसँ, या हम तऽ नहियो कराबऽ सकै छलियै, लेकिन हम जानि कऽ कहलियै नहि भऽ सके एहन समस्या ककरो आबे। सब गोटे के अपन अपन जे दायित्व एकटा बुझि कऽ टेस्ट कराबऽ चाही जे कम से कम हम सेफ छी कि नहि छी अखन के अवस्था मे। कियाक तऽ अपना सबके एम्हर कहल जाइ छै जे कमजोर प्रकृति के वायरस छै, जे अहाँके लक्षण सब बहुत कम देखाई दै छै। तऽ हम करेलहुँ, तऽ हमसब परिवार के कहली जे आब हमरा कारण से अहाँ सबके ई होत, आब तऽ हम तऽ हमरा तऽ आइसोलेशन मे जाय पड़तै, है ना, अहाँ सब टेस्ट करा लेब, है ना, और फोन तऽ रहबे करतै। ओहिके बाद हम अहाँके फोन, तकर बाद ई लैपटॉप वगैरह लेल जा सकै छै कि नहि, ई सब बात कऽ कऽ तकर बाद हम अहाँके ओहिठाम से एलियै, है ना। एहिठाम अहाँ अपने एलियै कि एम्बुलेंस मार्फत एलियै, केना? नहि, हमरा एसपी एहिठाम धनुषा के एसपी हमरा फोन केलथि जे बिजन जी तपाईँलाई अस्पताल जानुपर्छ, है ना। लेकिन हमरा नहि कहलथि जे किया जाय पड़त, लेकिन हम तऽ स्वाभाविक रूपसँ बुझि गेल रहियै। हम कहलियै हुन्छ म जान्छु। तऽ ओ हमरा कहलथि जे मेरो एम्बुलेन्स 2-4 मिनटमा पुगिहाल्छ, त्यसमा जानु होला। हम कहलियै ओके। तऽ ओ एम्बुलेंस छलै, तकर बाद ओ एम्बुलेंस वाला हमरा फोनो केलक। हम कहलियै हमर घर एहिठाम एहिठाम आउ, तऽ ओ आयल। तकर बाद हम अपने अहाँके ओहिठामसँ एम्बुलेंसमे एलहुँ। जी, अखन ई 3 दिन जते तऽ भऽ गेलै अपने ओतऽ छियै, तऽ ओहन कोनो किसिमके होइ ने साइन सिम्टम्स तेहन कोनो नहि आयल छै, नहि देखल? नहि, ओहन कोनो नहि। मतलब अगर टेस्टो करेला के करीब करीब टेस्ट हमसब 24 गते के करेने रही ने, 24 गते से तऽ देखाई देने तऽ 2-4-5 दिन पहिने से, है ना। तऽ 24 गते से अखन धरि, है ना, हमरा कोनो तेहन सिम्टम नहि देखाई देलक, बुखार वगैरह वगैरह, ई सर्दी खांसी सब नहि, एकदम स्वस्थ छी से बात। जी, ओ जे अपने कते गोटे छी अखन आइसोलेशन? एहिठाम हमसब अहाँके 4 गोटे। 4 गोटे छी। और के केहन छै अवस्था? सब गोटे वएह अवस्था में छै जे नॉर्मल छै। जी जी जी, नॉर्मल छै। हाँ जी। वीरेन जी, जेना अपने तऽ फील्ड में रहै छलियै, आ अखन तऽ की भऽ गेलै कि जेनाकि लालगढ़ के बात करी, ओतऽ के गोटे महिला छै ने, लालगढ़ के महिला ओतऽ क्वारेंटाइन में ऑलरेडी रहै, लेकिन अपने तऽ क्वारेंटाइन में नहि रही, अपने बाहर फील्ड में जाइ छलियै। एकटा जनकपुर के एकटा एकटा त्रास सेहो छै कि से हमरो तऽ नहि हेतै, हमरो तऽ नहि हेतै, तेहन किसिम के एकटा छै त्रास। आ कार सब आओर स्वाभाविक छै, हेबे करतै, सबके भेंट घाट होइ छलैया, तऽ ओ एकटा तऽ कॉन्टैक्ट ट्रेसिंग कयल जाइ छै। कॉन्टैक्ट ट्रेसिंग के काज सब केना केना भेलै, की की जानकारी हुनका सबके देली, कुछ शेयर कयल जा सके? नहि, हमरा खास कऽ कऽ WHO के साथी सब भेटल रहथि एहिठाम, है ना। WHO के साथी भेटले तऽ हमरा पुछलथि जे अहाँ कतऽ कतऽ जाइ छी। हम ओकरा सारा विषय वस्तु कहलियै, और हमहूँ सामाजिक सञ्जालमे देखलियै जे की कहै छै एहि रूपसँ, है ना, किछु गोटे साथी सबके आशंका, ओ नामे खोलि कऽ हमरा बारेमे भी सामाजिक सञ्जालमे लिखने रहथि, रखने रहथि। तत्क्षण हम हुनका अहाँके की कहै छै मैसेज केलियै जे अहाँ जे लिखने छी प्लीज जे ओहि हिसाबसँ हमरा नहि बुझू, जँ हम जनितियै तऽ हम अहाँके ई अवस्थामे नहि अयतियै, है ना। दोसर, और दोसर की छै कि समाजमे भी कनि लोक नकारात्मक रूपसँ हमरा लेतै की, है ना। ताहि हिसाबसँ ओकरासँ हम कहलियै जे प्लीज एहि हिसाबसँ मतलब मनोबल गिराबऽवला या कोनो साथीके मनोबल गिराबऽवला और त्रास के अवस्था नहि छै। स्वाभाविक की छै अहाँके जे मानू अहाँ या हम जनितियै जे ई व्यक्ति संक्रमित छै तऽ अहाँ नहि जैतियै, स्वाभाविक रूपसँ नहि कोइ हमरा लए जेतै, नहि हम दोसर लए जैतियै, किएक तऽ ई अवस्था छै। दोसर अहाँके की छै जे मानू उम्हरसँ जे विदेशसँ अबै छै तऽ ओहूके हिसाबसँ, किएक तऽ ओहि हिसाबसँ सम्पर्क नहि भेल छै, कोनो आदमी कोनो ने कोनो आदमीसँ हमरामे आबि गेल हेतै। मतलब ई 15-20 दिन के पीरियड में अपने बाहर जनकपुर से बाहर नहीं गेल रही कतौ? नहीं नहीं नहीं, बिल्कुल नहीं। जहिया से लॉकडाउन मतलब हमरा जी मतलब हमरा की रहे जे ई लॉकडाउन नहीं रहते तो हम अहाँके उपचार के लेल काठमांडू गेल रहितहुँ, है ना। हमरा वो ओकर डॉक्टर संगे जे वो रहे से वएह बात विषय रहे जे अहाँके एते दिन के बाद में काठमांडू आबऽ। तो जखन लॉकडाउन शुरू भेलै हमरा डॉक्टर कहले जे ई दवाई सब अहाँ जे खा रहल छी से खाउ और कतौ नहीं, कनि अपन सेफ हिसाब से चलू, सामान्य अहाँके ऑफिस जायब काम करब, ओते प्रेशर के हिसाब से नहीं करब। तो हुनका सबके जे एकटा कियाक तऽ एकटा पैघ दुर्घटना रहे हमरा संगे भेल, तऽ हम ओहि हिसाब से सतर्कता अपनेलियै, है ना। सर सफाई हमरा लगैए जे पत्रकार महासंघो में कम से कम हम प्रवेश करै छलियै तऽ सैनिटाइज से अपन हाथ के अथी केलहुँ। तकर बाद निकलऽ काल में सेहो घरों में अहाँके कम से कम सबसे बेसी हाथ ताथ धिया पुता के नहीं अहाँ सब जेना एना करू से कहि कऽ, तो ओहि हिसाब से छलै। पता नहीं किया कोन हिसाब सुरक्षित से रह के अहाँके अपन आबि जते गेल। तैयारी से अपन करै छलियै। जी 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 जेना सर, बिल्कुल। अपने से जेकरा में सड़ल छै, जे मतलब अहाँ से पहिले संक्रमित छलै हुनका में से अहाँ सड़ल होतै ने, तऽ ओहन कोनो नहि लागल कि केकरा में सड़लै कोनो मतलब? नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल नहीं लागल। मतलब जँ एना छै कि जँ कोनो बुझैत रहितियै या जेना होइ छै ने लक्षण सर्दी बोखार वगैरह वगैरह होइ छै, तथापि लोक सतर्क भऽ गेल जे ओकरासँ कनि अथी रहै, ओहि आदमीके सलाह होतै, ओहो कोनो हमरा नहि लागल। और हम कतबो बीचमे जखन अयलाके बादमे हम सोचलियै जे हम कतऽ कतऽ गेलियै, तब हमरा देखैत रहै जे हम एहिठाम से एहिठाम गेलियै, है ने, एतबे छै, बेसी हम कतहु गेल नहि छियै, बेसी गोटेसँ भेटघाट नहि भेलै, है ने। तथापि तऽ ताहि हिसाबसँ कतबो प्रयास करियै ने ओहि हिसाबसँ। जी वीरेन्द्र जी, अपने जब नाम के बात करी तो कोरोना वायरस संक्रमित के नाम सार्वजनिक नहीं कयल जाइ छै के बात करी तो गेल छै। एकटा कोरोना एकटा एहन रोग छै जेकरा गलत रूप से लेल जा रहल छै, स्वाभाविक छै वही नाम नहीं सार्वजनिक कयल जा रहल छै, एकरा नकारात्मक रूप से लेल जा रहल छै कोरोना रोग के। मतलब रोग से किछु पृथक अलग भयावह मतलब खतरनाक रोग छै, तेहन किसिम के एकटा मानसिकता छै, तो एकटा डर पैसि जाइ छै, तहु हिसाब से कारो सार्वजनिक नहि करै छै नाम। एकटा अपने हिम्मत एकटा केना केलियै कि नहि हम सार्वजनिक भऽ जाइ छी, जाहि हिसाब से अपने? हमरा हमरा की लागल जे हमरा कतबो हम कहबै जे हमरा नहि या हम अपन नाम के नुकबै तऽ ओ विषय नहि छै, कियाक तऽ चलि आयल छी जे जनकपुर में पत्रकार एकटा संक्रमित छथिन से आशंका, कियाक तऽ भोरे में जखन हम फेसबुक खोललियै तखने हम देखलियै, तऽ हमरा कथा में तकर बाद हमरा कनि रातिओ के आशंका रहै जे साथी सब कहने रहै, तकर बाद फेर भोरो में कहले, तऽ ताहि दुआरे हम कहलियै जे नहि आब ई नुका कऽ भी रखलासँ कोनो अथी नहि छै, नहि कि हम नहि छी से कहि कऽ। तकर बाद हमरा अहाँके बहुत गोटे अहाँके फोन करऽ लगलै कि जे की कहै छै अहाँके केहन अवस्था अइ, सुनि रहल छी कोनो पत्रकार के भऽ गेलै की छै। तकर बाद ओ जे हमरा फोन केलथि, मतलब बहुते साथी सब पत्रकार सब फोन केलथि जे जनकपुर में के छै ओ पत्रकार, हम कहलियै हम छी, हमरा एहिमे कोनो शंका, हम कहलियै हम छी ओ संक्रमित हम भऽ गेलहुँ, तऽ केना भऽ गेल, हम कहलियै पता नहि केना भऽ गेल, लेकिन भऽ गेल संक्रमित हम छी। तऽ कियाक तऽ जे मतलब ओहि हिसाबसँ कि नकारात्मक रूप नहि लेबऽ के चाही नाम सार्वजनिक। मानू ने अहाँके काल्हि के दिन में अहाँके ककरो संगे ई मतलब दुर्घटना होबऽ सकैया, नुका के की करबै, त्रास भऽ के की करबै, की मतलब की कहै छै एकरा नुकबै तऽ और संक्रमित फैलतै, है ना। ताहि दुआरे मानू हम अपन सार्वजनिक कऽ देलियै जे हम फलाना हम संक्रमित छी, मानू कोनो आदमी अगर बाई चांस एकरा हम नहियो चिन्हने होबै वा ओ अहाँके कोनो हिसाब से हमरा संगे ओ संपर्क मे आयल हेथिन जेकरा हम नहि चिन्हैत होबै, ओ एकटा बचाव के काज सेहो भऽ रहल छै किसिम सँ भेला के कारण सँ। जी बिल्कुल जी। वीरेन्द्र जी, जेना जेना अपने तऽ आइसोलेशन में अखन छियै, आइसोलेशन अवस्था केना छै? जेना अपने कहली कि ओ जे पानी तक गरम पानी आब एना छै कि पानी तक के व्यवस्था नहि छै। जी जी एना छै एहिठाम जखन हम एलियै तऽ अस्पताल बेड तैयार नहि रहै, है ना। तकर बाद हमरा ओ रखलथि, बेड सब लगबैत रहै, तऽ हम कहलियै ओ एना एना हमरा संक्रमित छी जे कहि कऽ, तऽ हमरा तकर बाद अस्पताल के कर्मचारी कहलथि अहाँ ऊपर जाउ, ओहि साइड में एगो रूम होतै ओहिमे रहब, है ना। तऽ हम अहाँके आबि कऽ एहिठाम एगो रूम रहै ओहिठाम तत्काल अहाँके ओते जे व्यवस्था रहै ओहिमे रहलहुँ। तकर बाद हम बाद में हमरा कियाक तऽ ओहिठाम अनिलता रहै, ककरा सम्पर्क करी की करी, है ना, एकर समस्या सब रहै, है ना। तब हमरा खाना देलथि, है ना, नाश्ता सब जे भेटलै, है ना। तकर बाद कनि हमसब पानिके समस्या रहै ओहिठाम, पानिके अगर कनि जे जाहि रूपसँ होबक चाही ने, कमसँ सामान्य हिसाबसँ भी सेवा सुविधा एकटा अस्पतालके आइसोलेशन के अर्थ तऽ ई भेलै ने अस्पतालके सुविधासँ कनि पृथक सुविधा है ने, ओ अहाँके कनि कम देखल गेलै। तऽ हम अहाँके जे विभिन्न सरोकारवालामे हुनका हम फोन केलियै, तकर बाद हमरा किछु पत्रकार साथी सब फोन केलथि है ना, जे अहाँके केना, हम कहलियै एहि अवस्थामे नियमित पानि पियऽके चाही या पानिके तातो पानिके व्यवस्था, ई व्यवस्थापन सब नहि भऽ रहल है है ने। तऽ साथी सबके कहलियै तऽ ओ सब अहाँके किछु गोटे समाचार बनेलथि, किछु गोटे सरकारवाला निकाय सबके कहलखिन है ने। अखन केना छै ओतऽ? लेकिन सुधारात्मक छै, अखन सुधार भेल छै पहिले से? हाँ, पहिने से जेना पानि के समस्या छलै जे पानि अहाँके मतलब खाना काल में 1-2 बोतल, तकर बाद बहुत रास गरम पानि दऽ रहल छै अस्पताल? पानि ओ अहाँके पानि छै ने, 1-2 बोतल 2 बोतल कऽ कऽ। आरो साथी सब सेहो कॉन्टेक्ट केलथि हँ जे हमसब अहाँ सबके ई समस्या देख कऽ पानि पठा देलहुँ है ना। कनि अहाँके कहल जाइ छै कि कोरोना या सर्दी खोखी के सामान्य रूप ई कहल जाइ छै गरम पानि पियके चाही, नहि गरम पानि पियके चाही सर्दी खोखी लागल होय, या गरम पानि पीला सर्दी खोखी नहि लागल छै सेहो कहल जाइ छै। तऽ केना छै, ओ जे गरम पानिके व्यवस्था भेलै अखन? नहि, ओ काल्हि खन एना रहै कि अपने के ओ बोतल दै पानि वाला है ना, तऽ पानि वाला बोतल रहै दूटा बोतल। तकर बाद हम आइ हमरा अध्यक्ष जी अस्पताल व्यवस्थापन समिति के अध्यक्ष जी फोन केने था, हम कहलियै जे ओ हमरा खोजैत खोजैत एकटा अहाँके आरो पानि तताबऽ वाला राखल अइ, लेकिन हम तता कऽ पानि पियब कथीमे, गिलास नहि अइ, से हमरा जँ अहाँसँ हमर मित्रो छथि ओ है ना, तऽ हम हुनका हम कहलियै जे सर जे कम से कम एकटा काँच के गिलास, स्टील के गिलास, काल्हिके दिनमे अहाँ सबके व्यवस्थापन समस्या अगर अगर हैत तऽ हमरा काँच के गिलास एकटा पठा दिअ। तऽ हमरा कहलथि जे नहि, निश्चित रूपसँ हम अहाँके कनिक देरके बादमे ओ भेट जायत। तखन धरि अपने संगे जखन संवाद कर रहल छी तब तक हमरा गिलास प्राप्त नहि भेल, लेकिन विश्वास अछि जे गिलास प्राप्त भऽ जायत। ई समस्या सब छै। आ खान पीन के व्यवस्था केहन छै? जी वीरेन जी, खाना के व्यवस्था केहन केने छै? जी खाना, आब खाना जेना हमसब अहाँके घर में खाइ छी चाहे हिसाब से खाना, सामान्य खाना दालि भात तरकारी है ना, कहियो भुजिया कहियो चटनी इएह छै। जी, आब जेना आइसोलेशन बेड एकटा पहिले अपने न्यूज लिखैत कला केहन किसिमके एकटा सोचने होबै कि आइसोलेशन बेड एहन होइ छै, आइसोलेशन वार्ड एहन होइ छै, क्वारेंटाइन एहन होइ छै, क्वारेंटाइन से किछु पृथक आइसोलेशन वार्ड होबऽके चाही। तऽ ओहि जे अपने खुद गेलाके बाद केहन महसूस केलियै कि ओ सब इन्वायरमेंट छै? देखियौ, जेना जाहि रूप से क्वारंटाइन हम अहाँ सब रिपोर्टिंग करऽ काल में क्वारंटाइन देखने छियै ने, क्वारंटाइन में अहाँके एते बेड लागल छै है ना, कनि ओहिमे सटल सटल बेड लागल रहै छै, एहिठाम कनि हटल बेड छै है ना, तऽ सएह छै से सामान्य हिसाब से फर्क छै। हाँ, बस वएह फर्क छै। लेकिन आइसोलेशन के मतलब तऽ ई भेलै ने अलग केनाइ, ओकरा अलग थलग केनाइ, अलग ओकर सब सेवा सुविधा जतेक छै अलग केनाइ, तऽ से छै ने, ओ तऽ मीनिंग तऽ वएह कहि रहल छै, आइसोलेशन मतलब अलग केनाइ। परिवार से अलग केनाइ के विषय छै, वएह परिवार से अलग छै। और जाहि रूप से पता नहि आब की की कहि रहल छै जे WHO के एकटा गाइडलाइन छै रे जे आइसोलेशन में रहऽ वाला के बीमारी के हिसाब से होबाक चाही, ई सब ओ सब पता एहि बीच में दूसरा एकटा एहनो घटना सब एलै कि मतलब कोई आइसोलेशन बेड आइसोलेशन वार्ड सब चलि जाइ छै, भागि जाइ छै, कोई क्वारेंटाइन सब भागि जाइ छै। तऽ एहिमे इहो कहल जाइ छै कि वातावरण होबऽके चाही, वातावरण कतौ ने कतौ नहि भेला के कारण से सेहो एहिसँ बढ़िआँ तऽ हम घरेमे रहितै तऽ नीक रहितै कि एकटा कतौ ने कतौ सोच अबै छै। मतलब जेहन किसिम के वातावरण राज्य से बनाओल जेबाक चाही ओहिठाममे, ओहन किसिम से बनाओल जाइ छै, तहु दुआरे एक किसिमसँ नहि एहिसँ बढ़िआँ तऽ ओते ठीक रहितै कि ओहन अहूँके अबैए मनमे? नहि, निश्चित रूप से देखियौ जे अपने के संक्रमित भऽ जाइ छथिन तऽ तत्काल हुनका जे मतलब बाहर के विश्व के जे समाचार सब देख रहल छै अखन, किया तऽ लोक बेसी से बेसी घर में रहै छथिन, तऽ समाचार देखिन तऽ हुनका त्रास के रहल हमरा भऽ गेल, आब हम बाँचब कि नहि बाँचब, हम जियब कि नहि जियब, हमरा संगे परिवार के अवस्था की हेतै, मतलब ई सब तमाम किसिम के तत्काल मन में अहाँके उथल पुथल निश्चित अबै छै। मानव छै तऽ ओ अयबे करतै, अहाँके हम रही कोई रही कोई रही ककरो मन में अबै छै है ना, तऽ ओ अहाँके अबै छै। तकर बाद अहाँके जाहि रूपसँ अहाँके एकटा मनो परामर्श होबक चाही जे की कहै छै नहि अहाँ सामान्य हिसाबसँ होबै ताहि हिसाबसँ, तऽ ओहि ओहि हिसाबसँ नहि भेलाके कारणसँ भी लोक अहाँके भागि सकैया, भागै छै। बहुत परसा सबमे देखलियै हमी सब, जखन जाहि दिन एलहुँ ताहि दिन समाचार जखने अहाँके एहिठाम आबि कऽ खोलै छी तऽ देखै छी जे परसामे 2 गोटे भागि गेलै, तऽ ओ अहाँके त्रासके कारणसँ भी भागि गेल। एकटा वातावरण ओहन बनेनाइ जरूरी छै। जेना खाय पियै के बात केलियै तऽ एकटा होइ छै कि मानि लू संक्रमित भेलाके बाद तऽ स्वाभाविक छै कि ओकरा बढ़ऽ नहि दी, नहि कतहु कतहु आइसोलेशन मे राखलकै, उपचार भले नहि होइत होतै अखन नहि, लेकिन एकटा होइ छै कि वातावरण ओहन बना दी, नहि खाय पियै के नीक सामान, पोषण युक्त खाना दी। तऽ पोषण युक्त खाना भेट रहल छै कि केहन छै वास्तव, कोनो मापदंड सब जे बनायल गेल छै? नहि, ओहन हमरा अखन धरि नहि दृष्टि बुझायल जे ओकर मापदंड छै, है ना। हम अपने से दालि भात तरकारी, है ना, तकर बाद कहियो साग कहियो चटनी, इएह छै। तब इहो रहै छै ने से मतलब अतएव आओर बीमार नहि भऽ जाय, प्रायः एहन किसिम के एकटा डर रहै छै। जी, एकटा वातावरण जरूर देबाक चाही एहिठाम हमरा हिसाबसँ, जे मतलब ओ रिलैक्स महसूस कर सकै, कियाक तऽ मानू अहाँके तनाव लऽ कऽ एहिठाम रहऽसँ तनाव के अवस्था में सभी एकटा रिलैक्स के अवस्था होबक चाही, है ना, ताहि हिसाबसँ बनाबक चाही। जी, आई 2-3 दिन में डॉक्टर संगे कोनो भेंट घाट ओइ जे भेल भीतर में डॉक्टर साहब आबि कऽ कोनो? डॉक्टर जी, डॉक्टर संगे हमरा कोनो भेंट घाट नहि भेल अछि, है ना। हमरा फोन संपर्क में नियमित डॉक्टर सब छथि, है ना, ओ फोन करै छथि साँझ में जखन अबै छथि तऽ राति में जे अपने के कोनो समस्या अछि तऽ कहू, कोनो दवाई घटल अछि तऽ कहू, तऽ ताहि हिसाबसँ। आओर तकर बाद कखनो कालके डॉक्टर पंडित हमरा फोन करै छथि, ओ अहाँके जे केना छी, है ना, कियाक तऽ एहिसँ पहिने बहुत पहिने जखन कोरोना शुरू भेलै जे 2-4 दिन जे लॉकडाउन भेलै तऽ हुनकर हम इंटरव्यू लेने रहियै, तऽ ओ हमरा बहुत रास से बात कहने रहथि, कहले जे अहाँके तऽ हम बहुत चीज पहिने कहि चुकल छी, ताहि दुआरे बेर बेर की रिपीट करी, याद करू खाली हम की की कहने रही। हम कहलियै नहि डॉक्टर साहब से, ताहि दुआरे हमरा डॉक्टर साहब फोनमे ओ अबै छथि। काल्हि हमर खास कऽ कऽ ब्लड टेस्ट के लेल लेल गेलै, ताहिके बाद अहाँके स्वास्थ्यकर्मी जे सम्पर्कमे छथि, लेकिन फोन सम्पर्कमे सब रहै छथि। मतलब टेस्ट टेस्ट के लेल ब्लड लेल गेलै? जी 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 जी। अखन वन डॉक्टर एनाइ ओहन जरूरी, ओहन जरूरियो नहि छै आ नहि अबै छै से कहि रहल छै अपने? हँ, एकरा मतलब आब भऽ सके हुनका सबके आवश्यकता नहि बुझाइ छै जे आबऽ पड़तै या नियमित चेक करऽ पड़तै, है ना। तो हमरा नंबर देने छै जे कोनो समस्या होय तऽ अहाँके तऽ एहि नंबर में हमरा फोन करब, है ना, हम आबि जायब, से बात। जी, आओर जे संक्रमित सब छै 4 गोटे जे आओर जे छै हुनका सबके ओ सब सब ठीक छै? ओ सब हँ, ओ सब सब गोटे ठीक छथिन। जी, अपने की कहऽ चाहबै जेहन किसिमके तैयारी छै, जेना अपने सुनै होबै बीरगंज के बात करी तऽ ओहि जे 50 बेड के आइसोलेशन वार्ड बनाओल गेल रहै, पेशेंट एकाएक बढ़ि गेलै, ओहि जे राखैके ठाउँ नहि भेलै तऽ स्कूलमे पहुँचाओल गेलै। जनकपुरके बात करी तऽ जतऽ अपने अखन छियै नर्सिंग कैंपसमे, नर्सिंग कॉलेजमे, ओतऽ छै एखन कोविड-19 के अस्पताल बनाओल गेल नहि, तऽ जाहि हिसाबसँ ओतऽ बेडके तैयारी जेहन किसिमके पूर्वाधार ओ जे छै, अपनेके केना लगैया कि आब जे अगर ओ जे बढ़ै छै पेशेंट तऽ बढ़तै तऽ ओ सम्भव छै जे राखैके अवस्था रहतै? कोन पूर्वाधार छै बनू? देखियौ देखियौ, एहिठाम की छै अहाँके, यदि इएह जे अखन के सुविधा हमर हिसाबसँ यदि अखन के सुविधा ही से आइसोलेशन के कंटिन्यू करऽ के जो विषय छै या करतै सरकार, तऽ एहिसँ बढ़िआँ कोनो व्यक्ति के प्रत्यक्ष स्वास्थ्य निगरानी में, कियाक तऽ ओकरा कनि मनोवैज्ञानिक जे परामर्श दऽ कऽ करू अपना घर में राखि दै तऽ एहिठामसँ बढ़िआँ जकाँ ओ रहतै, कियाक तऽ कोनो आदमी बेसी लगमे नहि जेतै, दूरसँ बातो कऽ सकतै, ओ टीवीओ देख सकतै, अगर कनि एम्हर रहतै कनि रहतै, लेकिन जे हिसाबसँ कनि लोको के कनिटा देख लेतै, अपन घरमे रहै छै तऽ गेटो खोलि कऽ लोक देख लेलक बैसल, ताहि हिसाबसँ जँ अहाँके इएह सुविधा के संगे रखै छै आओर काल्हिके दिनमे होइ छै तऽ स्थिति अगर भयावह होइ छै तऽ गंभीरता के सोचै के विषय छै। मतलब एकटा वातावरण, घर के वातावरण एकटा बना दिअ पड़लै राज्य से, कैलाकि बना बना दे पैसा खर्च केने छै जी। सरकार के बात करी तऽ बहुत पैसा खर्च केलकै ने एहिमे, बहुत पाइ, बहुत पैसा खर्च छै, है ना। काल्हि जखन हम अहाँके विभिन्न साथी सबके कहलियौ, हमरा कम से कम बहुत सांसद सब हमरा सम्पर्क केलथि, हम हमरा कहलथि जे की अवस्था है, हम कहलियै सर कम से कम हमरा आओर चीज के अवस्था छोड़ू, जेना तेना छी, है ना, कष्टे कष्ट काटि रहल छी, लेकिन पानि के तऽ व्यवस्था कऽ देबऽ पड़लै, है ने। तऽ ओ हमरा कहलक, ओ सब आश्चर्य व्यक्त केलक जे एते पैसा खर्च भेलै, पानि नहि व्यवस्था। हम कहलियै पानि व्यवस्थापन नहि। तकर बाद डॉक्टर साहब हमरा फोन केलथि जे रमन जी हम पानि के व्यवस्था केना कऽ दिअ? हम कहलियै सर अहाँ पानि व्यवस्था कतौ कऽ दिअ। तऽ हमरा कहलक जे एगो जार राखि दै छी दू चारि टा अहाँ सब लए, ओतऽ ओहिठाम से नीक रहत। हम कहलियै ओहो भऽ सकैया, है ने। तब की छै कि कनिक सुविधा जे छै अहाँके, कियाक तऽ आओर विशुद्ध बढ़ाबऽ रूप से ई अहाँ बढ़ाबऽ पड़लै अहाँके तै। ओहि जे जेनाकि आब कहै छै कि टॉयलेट सब सेहो मतलब अलग अलग प्रयोग करऽ के चाही, केना छै आइसोलेशन वार्ड के टॉयलेट, शौचालय के भेलै, बाथरूम के बात भऽ सकै छै, तऽ केहन व्यवस्था देख रहल छी? नहि, एहिठाम जाहिमे पुरुष के जे शौचालय के प्रयोग करऽ के छै ओहिमे दूटा शौचालय छै, है ने, और ओहि मे स्नान करऽ के जगह छै। तऽ एहिठाम कियाक तऽ अखन तऽ चारि गोटे, तीन गोटे, एक गोटे महिला, तीन गोटे पुरुष, है ने, तऽ हमसब छियै। तऽ कनि अहाँके टॉयलेट अहाँके कॉमने एक प्रकार के बुझू ने, दूटा टॉयलेट छै तऽ कॉमने बुझऽ पड़लै, तीन आदमी छियै दूटा टॉयलेट। जी जी वीरेन्द्र जी, आब अंत अंत सेहो चलि आयल छी। अपने की कहऽ चाहबै अगर प्रदेश सरकार के कहऽ पड़े, या तऽ प्रदेश सरकार मातहत के ई अस्पताल छै, एतऽ के व्यवस्थापन के सम्पूर्ण जिम्मेवारी प्रदेश दू सरकार के छै, प्रदेश दू सरकार के कहऽ चाहबै एकटा संक्रमित के नाता से, दोसर पत्रकारों के नाता से, की कहऽ चाहबै, की कह दिअ पड़लै? सरकार के एकटा विषय की कहबै जे कम से कम WHO के स्टैंडर्ड मापदंड तऽ नहि कऽ सकै छी अहाँ, जँ कऽ सकै छी तऽ अति उत्तम, नहि कऽ सकै छी तऽ न्यूनतम मानवीय सुविधा अहाँके देल जाय। तकर बाद राज्य के किछु किछु निकाय द्वारा कम से कम एकटा होइ छै अहाँके सम्पर्क, एकटा समय समय पर जानकारी कि भऽ सके हमर जितने हम पाइ तऽ पठेली लेकिन निचलका निकाय अहाँके खर्च कऽ रहल छै, ओते व्यवस्थापन कऽ रहल छै कि नहि कऽ रहल छै, तऽ ओहि हिसाबसँ कम से कम एकटा अनुगमन भी होबक चाही, है ने। ताहि हिसाबसँ अगर करै छै तऽ ठीक छै। ताहि दुआरे प्रदेश सरकारके विशेष, कियाक तऽ जौन ध्यान देनाइ आवश्यक। जी वीरेन्द्र जी, शीघ्र स्वास्थ्य लाभके कामना करै छी। अपने जल्दीसँ फेर पूर्ववत अवस्थामे रिपोर्टिंगमे आयल जाय से कामना करै छी। शीघ्र स्वास्थ्य के कामना, लाभ के कामना करै छी। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके सेहो, है ना। ठीक छै, आब जे छै हम अहाँके बहुत जल्दी नीक भऽ के आयब से विश्वास अछि। जी जी जी, हमर शुभेच्छा। दर्शक, ओ छलथि वीरेंद्र रमन, पत्रकार छथि, बस ओ कोरोना संक्रमित भेल छथि। अखन जनकपुरमे जे प्रादेशिक अस्पताल छै ओतऽ अखन आइसोलेशन छथि, हुनकर अखन इलाज चलि रहल छै, आइसोलेशन वार्डमे छथि अखन। जेनाकि ओ बताबि रहल छलै कि की समस्या सब छै, समस्या के उठान केलाके बाद समाधान भेलै आओर ओहिमे सुधार आवश्यक छै। आइसोलेशन वार्ड के एकटा जे मापदंड छै से कनि पूरा कऽ दो, जैसे कि ओ रहऽ के वातावरण बनि जाय, एहन किस्म के हुनकर उपराग रहे। एहि विषय में चर्चा करै छलियै। बेस तऽ।